बौआ की पढ़ै छी इंग्लिश पढ़ै छी अच्छा पढ़ू सब विषयपर ध्यान देबै ई नहि जे अंग्रेजिएपर ध्यान देबै सब विषयपर ध्यान देबै अंग्रेजीमे एकटा अथी फ्रेज पढ़लियै यऽ चलू हम बतबै छी एगो फ्रेज छै जे health is lost something is lost wealth is lost nothing is lost character is lost everything is lost बुझलियै एकर मतलब एकर मतलब भेल जे हेल्थके लॉस होइए हेल्थके क्षति होइए तबियत खराब होइए अगर तहन जे ओहिमे जे क्षति होइए से किछु क्षति भेल आ वेल्थ मने होइ छै सम्पत्ति सम्पत्ति जमीन जायदाद आओर अचल अचल सम्पत्ति सब होइ छै ओकर क्षति होइए तऽ बुझियौ किछु क्षति भेल लेकिन कैरेक्टरके अगर क्षति होइए चरित्रके हनन होइए कैरेक्टर मीन्स चरित्र चरित्रके अगर हनन होइए तऽ बुझियौ जे सब चीजके क्षति भऽ गेल ओ सब चीज नष्ट भऽ गेल जते जिन्दगीमे कमेने छलहुँ से सब चीज नष्ट भऽ गेल तै दुआरे देखियौ चरित्रपर हरदम ध्यान देब चरित्र कखनो केओ एहन अथी नहि लगाबै ब्लेम नहि लगाबै कि हिनकर बच्चा एहि तरहक से खराब छनि एहन ई खराब काज केलकनि हन ताहि दुआरे चरित्रपर हरदम ध्यान राखब अहाँ तऽ बुधियार बच्चा छी बुधियारीसँ पढ़ब।